रहबो आइ रहि कऽ की करबै आब तऽ जे हेबाक छलै से भऽ गेलै ने। आइ घर पर काजो सब छै ने। बौआ बना मंगला। हाँ मौसी। कहलियौ की जे झोरा आर ला ने, आब हमरा सबके विदा कर, हम चलि जेबो। नहि हँ छै आ घरमे आ कोइ। बौआ। ए देख देखियौ। तुरन्ते खेली हन, तुरन्ते केना चलि जेबही? रे बौआ। आइ भरि रह, देखी तू ओनाहितो मछली मछली मुर्गा मुर्गा घोसै छली अंडा अंडा, तऽ आइ भरि रह भिनसर में दुनू आदमी। मामा तू लेकिन छा धर फड़ा ले छा। आइ हमर बेटा के छठियार भेलै, तो ओते झाइ भात खाय लए खाली आयल छलै, खाली भात खाय लए आयल छलै। हँ दारू बौआ। कहलियौ पियबै लए, पियबे नहि। राति में ने पियबा। पियै खैलिए पिलिए बड नीक बाबू रे, आब रख, आब हमरा झोरा दे। नहीं मौसी, छै हम कोइ तोरा घर। नहीं जाय ए, देबै। आब और तो एली पागल छै एते अथी करै छै, रे न जो। एनाहि ओनाहिते एली खाली हाथे, खाली हाथे केना तोरा जाय दियौ? कम कम से कम एकटा साड़ियो देबो ने, साया ब्लाउज नहीं देबो रे तऽ? भऽ गेलै की साड़ी देबही? देख तू जादे अथी नहीं कर। मामा तू चौकी पर सुत रह, अब आराम कर, जा चौकी पर आराम कर। देख यहाँ नहीं जाइए। मौसी। मौसी के एते पर बारे में बिछा दै छी। सुति जाउ अहाँ एतऽ। तऽ गर्मी रे बौआ, हमरे दऽ ने दे एहिठाम गर्मी। नहीं नहीं, तू ओतऽ सुत। हैं? एहिठाम रे सुत तू नहीं बुझै छी, नहीं छौ तोहर मौसा रे गाँव में तू। गे रात भर में कुछो नहीं भऽ जेतै, तू सुत। सुति रहियौ आ ने। बिहाने तू नहीं उठी है, भिनसरे मुर्गा ला देबो, भरि दिन खा लिया मुर्गा भात तकर बाद जइहे सुत। मौसी ओना तऽ बाते नहि तुरै छै, मछली मौसी मछली मौसी करै कहै छियै। तऽ ये कनिया मछली मछली हमर करै बेटा के छियै। छठियार में एली तऽ खा के न जइहे। कहलिए की जे एतऽ हमरा तू जो खिया पिया के ठोकि के सुतबै छै कनिया। चलू अपनो कतऽ सब सुतै आराम रे? कर जाइ छी, हम सब अंदर सुति रहबै। मौसी रे मंगला। अहाँ आ सुति जाउ। कोनो चीज के दिक्कत होतो तऽ हमरा कही है, बुझली? मंगल। हाँ मामा। रे एकटा तकियो दे ने रे। और तकिया बाउनी है, कहलो ना सुता ना, लाओ तकिया घीच ना सिरमाउनी से। अच्छा। चलो हम सब सुत रहै छी। बाप रे बाप, ई छौड़ा बाते नहि मानै छै, जबरदस्ती राखि लेलकै। आब की हेतै की नहि, भैंसीके बच्चा होइवला रहै। सुतै छै गे दाइ, गे दाइ, हमरा तऽ नीन्दे नहि होइए, पेट लगै छै गहरबर करै छै। गे माय, टाइमो कते भेलै? सब तऽ लगै छै सुति रहलै। बाप रे, गे माय, गे माय, ई तऽ हमरा पेट लगै छै हड़बड़ हड़बड़ करै छै। दाइ गे दाइ, दालि भात आ एगो तरकारी देलक, ने तरुआ ने भरुआ, की भऽ गेलै हमरा पेटमे से नहि जान। ओहि दुआरे घरो पर नहि खैलहुँ रहए, जमाइन एते खा के लिए जे एतऽ जाइ छी। गे माय, गे माय, की भऽ गेलै हमरा पेटमे से नहि जाय। बाप रे बाप, बाप रे, ओ तैस कऽ लगलो ये। कतऽ जायब कतऽ नहि, हमरा तऽ बुझलो नहि छै कतऽ छै शौचालय से। ई, आ उठाइएगा कनियाके। ई, गे माय, गे माय, गे केना कनियोके उठाइए? की कहतै ओहिमे तऽ हमर बहिन बेटा कनिया सुतल छै। देख देख हमरा, गे माय, गे माय, कोन लगै छै जेना अजगजर रहै जे छै से हमर भाय हम काटि कऽ सुतल छै। हम की, बाप रे बाप, की करम की नहि? एतऽ बड़ चिकन हेतै। आँय? नहि, एतऽ एतऽ तऽ बैठबै तऽ देख लेतै। एहि कोनामे, एहि कोनामे जे अगर कऽ लेबै तऽ फेर। हँ, एक काम करै छी, ई चूल्हिए ठीक छै, एही पर बैठै छी आ जल्दी जल्दी हमरा खुलस्ता भऽ जेतै, छिट्टा लऽ कऽ झाँपि देबै, कोइ देखबो नहि करतै आ चुपचाप हम सुति रहब। बहुत बढ़िआँ आइडिया छै। आँय? आह, गे my, गे my, गे my, गे my, लगै छै चूल्ही ने कहूँ भरि जाय। बाप रे बाप, कथी ला कोन मती भेल जे अयलहुँ, खैलहुँ नहि पीलहुँ आ लगैया पेटमे कतेक भऽ गेल से नहि। आब हमरा हल्लुक भेल। आँय, बाप रे बाप, की करबै? आँय गे my, आब हम की करबै से होइ छै। एक काम करै छी, एकरा एही लऽ कऽ झाँपि दै छी। हँ, लेकिन हँ, पानि तऽ छै, जल्दी जल्दी जाकऽ हम धो लै छी, तब सुति रहब। गे माय गे माय, आब हमर पेट हल्लुक भेल। हँ, से उठबे नहि कैले कोइ। हमर भाइयो ओहो सुतल छै। देख, हमर बहिनके बेटा पुतहु ओहो सुतल छै। आब कोइ जानबे नहि करतै, आरामसँ सुति रहै छै। बाप रे बाप। मौसी सुतलो छै, मामा भी सुतले छै। जल्दीसँ भिनसर भए गेलैए, चूल्हा चौकी करि लै छियै, झाड़ू उड़ू लगा लै छियै आ तब हम अपन मुनसाके कहै छियै जे मुर्गा लाबि देतै आओर बना देबै, मौसी खाए कऽ चलि जेतै सबेर सकाल। से तऽ आइना रे, काल्हि भरि दिन थकि गेलै बेचारा असगरे करैत करैत। छिट्टा से झाँपल छै। की महकै छै, बाप रे बाप! ई चुल्हिमे के हेक देलकै हो? केना करके एकरा निपबो करबै? के हेक देलकै? के बंगमरना के पोता पोती हेक देलकै चुल्हिमे आबि कऽ? सुनै छियै? केना गेलियै? हाँ। देखियौ ने, एना आबू ने। भोरे भोरे कथी ला चिल्लाइ छियै? जल्दी आबू ने, नीक से भेल? पहिले आँखि खोलि लियौ। की भेलै? ए देखियौ ने, के चुल्हिमे हाकि देलकै? बाप रे, कते गंध मारै छै। बाप रे बा, के हेक देलकै चूल्ही पर रे? की जाने गेलियै, राति बिराति के हाकि देलकै। छिट्टा से झाँपल रहै। एलियै, कहलियै झाड़ू ताड़ू लगेबै, चुल्हि तुल्हि नीप लेबै। ई केकर बेटा बेटी खरुबा खरुबी हाकि देलकै चूल्ही पर? मौसियो तऽ सुतले है, मामो सुतले है। ई कोनो मजाक छै चुल्हि पर हगै के? एहि पर खाना बनबै छियै। ई केकरा लखवा धलकै, बज्जर खसलै, कोड़ी फुटलै, केकरा कैंसर धऽ लेलकै, भूसप्पा धऽ लेलकै जे चूल्ही पर आके हेक देलक से नहि जाय। के दिन से हाँ? लागै छै हगना नहि रहै आ छै। घर में धियो पुता नहि देखियो, छोरा दूध पियला कोन है कन जे बच्चो डिरिया है कन। हम बच्चा के देखै छियै। रुक, उठबै छियै कन। मौसी, मौसी तऽ सुतल है। मामा। केकरा मामा! की धरि लेलकै रे? गाँड़ मे मामा! लफुआ पकड़ि लेलकै रे जे चुल्हि पाइप पर छेड़ देलकै। एलिया बता। के छै रे? हम छियै और के छियै? तते गंध मारै छै ने। पूछै छियै मामा से। मामा बूढ़ पुरान है ने, कहीं पेट खराब होते तऽ हेक दिन होते। हे, बड़ बड़ लोग एना करत ये चुल्हि की पर हेक करबै? कऽ? अरे, झाड़ा पैखाना रोके वाला चीज नहि होइ है पेशाब लोक के। देखै छियै। कह तऽ, बड़ एना करै छै? बेदरा रहै छै तऽ कोनो मामा। रहै छै। एनी आबा ने बुढ़बा। के होलो बौआ? कहलिया हाँ। बाप ई रे। चूल्ही पर तू हेक देला हन? कतऽ? चूल्ही पर तू हेक देला हन? हैं? देखियौ ने मामा। तै- ए, हम क्या हकबै रे? दोसर के हकते, हमरा घर में धियो पुता नहीं है। ए, बाजा के बेइज्जती नहीं कर। हम क्या हकबै? हमरा तोरे पर डट बुझाइ। अब भोज के भात खेला खा के हेक दिन होबा, कहीं पेट खराब भऽ हाँ गेल। रौ, तोरा भोज कहलकै जे बड़का बड़का भोज में जाइ छियै से तऽ हम हगबे नहि करै छियै। तू नहीं ने हगला? हाँ। है, जूता खोलि कऽ पाँच जूता मारि ले हमरा, बुझली ना? आखिर मामा ने हगल के तऽ की हगल के? जब तो मौसी को उठाबो तऽ पूछियो तऽ मौसी। बाप रे, रुकू। मौसी यहाँ पर सुतल है कर। एहिठाम हग नहि हेतै तकरा नहि बुझायल हेतै। एकरा ओहन ओकरा महकै पता छै होतै कि ने? नहि महकै छै? पूछे तऽ। मौसी, मौसी यै। आँय, उठू ने। भिनसर भऽ गेलै कनिया। तऽ भऽ गेलै ने? आगे। एतऽ सुतल रहियै, एतऽ हेक देलियै चूल्हे पर। आँय, एना ये देखियौ मौसी। ने। उठना कहलियै अरे, जे गई। भोरे उठ के जेबै तऽ अरे, मुर्गा ला देबै दोकान से जे खा के जेतै तऽ उठ ना। उठू ने, अहाँ लए मुर्गा आबैया 10 किलो। एनिया मौसी, एनिया ना। लगै छै देख लेलकै। एना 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 घुरू ने। एनिया ना, एनिया ना। झोरा लाने रे, हम आब की पैर हाथ धो जाइ छी जल्दी। आ मुर्गा लाबै छै 10 किलो। देखी देखी। एनिया, एनिया, एनिया। गे, जायके लेल ट्रेन नहि छूटै छै, बुझली ना? है लेटो सेटो जेबे करबै गामे पर, लेकिन चूल्हा में के हगलकै? मौसी तू तऽ यहाँ पर सुतल छलही, ई चूल्हा पर के हेक देलकै? रे मंगला, तू हमरा इएह पूछै ला जे छै, इएह हमरा ओगरै ला तू एतऽ हमरा रोकि लेल। हम तऽ काल्हि खुना कते नीक जाइ छलहुँ, आ ई की पूछै छै आब के हगलक आ के मुतलक आ के कतऽ के अयलो से हम जानै छै। हमरा थाकल मारल रहौं, सुति रहलियै। नहीं नींद नहीं पड़ि मौसी, हम सोचलियै लग में सुतलियै अहाँ। तऽ तू देखने होबही, ककरो धिया पुता के हेक देन होतै तऽ तू नहि हगलीही? ना। ठीक है, नहीं मामा हगल के, नहीं मौसी हगल। हम तऽ नहि हगल। हाँ तऽ हम तऽ गारि दै छियै। गारि गारि दही। ओकरा लखवा धऽ लेतै, भुसप्पा काटि लेतै, सब काटि लेतै पिछुआरी में, गारि बाबा दऽ। सिर भऽ जेतै, भकन्दर भऽ जेतै। बौआ एने सुन। की भेलो तोरा केला लगे हो गाड़ी? हमरा ने हमरा केला लागत रे बौआ, हम जे कहै छौ से सुन हमर बात। कौन है? कोई तऽ आदमी है जे छै झड़ा फिर नहि हेतै थोड़े। किया फिर ऐ। अपना हरिया बर्तन में किया नहीं फिरते? तऽ कोई हमरा हट चूल्ही में देलकै हमरा सबके नाम लागि रहल है। ऐ तऽ गरिएतै नहि। मामा, तू हाँ, तऽ गारि गारि देबै नहि। हाँ। किया नहि गारि देतै? खसि जेतै ऐ? ओकरा, कोरी फूटि जेतै। हाँ, लकवा भुसप्पा धऽ धऽ लेतै। देखिए, बाबा ऐ? सिर होतै, हरहरी बजर खसतै, पेट खराब भऽ जेतै। एहन किछु एहन जे खेतै गारि आइ ना हॉस्पिटल रातिमे जेतै। अहाँके बौआ के छठियार भेल हन, आ एखन जे गारि दै छै तऽ टोला मोहल्ला के लोक सुनत तऽ की कहत? गे सुनत दाइ, गे तऽ सुनत। हमरा चूल्हि पर किया हगलकै? हे तऽ अगना में हेक दतियै, आ दुआर बाड़ी पर झाड़ी हेक नहि है, दतियै, शौचालय बाड़ी नहि है। झाड़ी में हेक दतियै। कनिया, एते गारि सुनै ले हम नहि रहम, हम है, जानितो तऽ गारि- अयबो नहि करितो गारि- रहए। तऽ अहाँके किया लागै है? अरे बा, लकवा धऽ लेतै ओकरा, भुसप्पा काटि लेतै, साँप काटि लेतै, देखिए। गे दाइ, गे दाइ। पेट में हरहरी आ बजर एते गारि दै छै हमर खसतै। बहिन बेटा, अगर जे हम अपन नहि कहबै नाम तऽ बाप रे तऽ बाप। हमरा कते बेज्जती हेतै। आ एते नहि कहू, हमरा गाँव तक कह देतै। जाइ छै अपन गलती हम जे छै रे महसूस तोरा कऽ नीक लै। नहि हेतौ। कोरी फूटि रे जेतै। रोटियो खेबे है धऽ घरमे, लेतै, धऽ लेतै। हमरा सबके बदनाम कऽ देले। की धैर्य बाप रे लगतै, बाप। खसि जेतै। बाप की भेलौ? जनम खेने छलै कि मंगला। नहि खेने छलै के माय के कहै छै की कहावत में, मोरे my आ जीवे मौसी, तऽ my दाखिल हेबो। बौआ, कनि हमर बात मान। केना के कह ना मामा की? तऽ बैठल छियै। कहलियो कतौ नहि ने बजबही। की कह ना पहिले। कहलियै जे मामो लगे नहि बाजी है। नहीं बजबे, कह ना आखिर की बात है। कहलियै बौआ रे, तू जे ए कथी खाय लए बतबै छै? देलही ने चना के सब्जी, हाँ से ओहिना चना नहि तऽ हमर पेट हड़बड़ हड़बड़ कऽ कऽ हमरे बुते ओना भऽ गेलै। नहि कतहु भेटलै ने शौचालय, तऽ हमही जे छै से चूल्ही पर हेक देलही। हँ। बाप रे बाप, ता दालि भात कहै रहे, तरुआ मांगे रहे, गोश मांगे रहे, माछ मांगे रहे, अंडा मांगे रहे, आँय मुर्गा ले आइए 10 किलो। एकरा ने रखबी, निकलियो, हम लाबै छियै एकरा झोरा तोरा। ए, की भेलै, की भेलै रे? पता चलौ? पता चलते नहीं तऽ की देखा बे, मौसी चूल्ही पर हेक देलकै, गुब्दी मार के छले बैसल। बाप रे गई बाप। माय सब ले झोरा ले। दै जै झोरा तबे निकाल। मुर्गा केना खेतै। बेज्जती करै छै रे मंगला, तू हमरा मौसी लग। हम बेइज्जती करै छी, तू हमरा बेइज्जती करै छै? शुक्र कर जे बुझी मुर्गा नहीं खेलियो, अंडा नहीं खेलियो, मछली नहीं खेलियो। दालि भात पर तो तू चूल्ही पर हेक देलही, आ तक मुर्गा मछली खेतही तऽ कथी पर तू हेकती? हरिया बर्तन में तू हेक के घिना देती। छेड़ देलकै। तोरा से लेकिन उम्मीद नहीं छले मौसी, बाप रे। रे अब मौसी ओहिठाम माछ मांस ला कते घिनेने छलै रे। दूगो अंडे दऽ दे रे, दू पिस्ता रहे में से दऽ दे। हैं गई आँत नहि ठीक रहै छौ ना? हाँ तऽ घिनायल नहि करी सर कुटुम्ब में आबि। बौआ, हम मौसी लगबो, तू कते हमरा दूर बेज्जती जो करै छै। मौसी, तोरा मौसी कही तो हमरा शर्म लगे हो। मुर्गा के गोश खाइतियै तब तऽ भरि घर भरि दुआर छेड़ देतियै, भरि अगना छेड़ जो। देतियै, बिस्तरो पर छेड़ देतियै। एहन मौसी नहीं बाप देखली। रे बाप। सबके मौसी देखली, लेकिन हमर घर अग्नि मौसी नहीं तऽ नहीं देखली ककरो, बाप रे रे बाप। बौआ, घर अग्नि तऽ घर अग्नि चूल्हिए पर जे छेड़ देलक, देखियौ तऽ ओहि चूल्हि रे पर बौआ। भानस नहि करबै। ई तऽ हमरा बदनामी से बचि गेलियौ, बुझली? नहि तऽ हम तऽ धोती खोलि कऽ देखा दैतियौ, बुझली ना? नहीं नहीं, जा। हैं? मामा। नहि, आब तोरा एहिठाम जे कोनो कार्यक्रम हेतौ, किछु हेतौ, ओकरा ओकरा बजेबै। बजेबही तऽ हम नहि एबौ। नहीं, ओकरा नहीं बजेबे मामा। जब तू हूँ मुर्गा बनबै छै तऽ खा के जइह। अरे रे, ओहि हगला हाथ चूल्हा पर का मुर्गा बनेबा हम खेबौ? हैं, ओहि ओहि चूल्हा पर का खेबौ रे? हे पोछि दे कनिया हमर, धो दे हे, खाली हम मुर्गा भात तऽ जइह। हाँ तऽ तू सब बनो हो, हाँ, आ खूब ठुस ठुस का खो। मामा रुक जा तका। हट काल के। मामा रुकि जाइए ना। देखियौ, मामो भागि गेलै गुस्सा के। कोई नहीं कहलियै शौक से मुर्गा मंगेबै दिन में। अहाँके मौसी जे यऽ ने, लोक कहै छै घर अग्नि आ ई चूल्ही अग्नि छियै। छोड़ू, एकरा सबके साफ सुथरा कऽ दियौ। बात जे घर में कोनो फंक्शन उंक्शन करबै तऽ सबके बजेबै, लेकिन मौसी के नहीं बजेबै। बाप रे, के साफ करत उ? अहाँ करबै कि के करतै? हम साफ कर करब। दू? मौसी गेल तऽ मौसी के किया ने कहलियै साफ करै लए? हम नहि साफ करब, ई चूल्हिए के फेंक दियौ उठा हाँ, के। उठा के फेंक दै छियै। पढ़ दियौ। उठाइए के फेंक दै छियै। फेंक दियौ, उठाओ, कनी नाक सटा लियौ। उठा के फेंक दै छियै ओन्नी के। बाप रे बाप, चूल्हिए पर छेड़ देने छै, एकदम छेड़म छेड़ा उठा देलकै।